दिन हमरा नैहरा भेल गेल छलै आ से वजह मोनमे बनेने रहै छलहुँ कहिया जायब नहि जायब आ तेँ रक्षे बन्धनमे मोन भेल अपन निकलि गेलहुँ अपन। के दैया गे दैया, कते सुंदर हमर भौजी साड़ी देलकै आ कते सुंदर चूड़ी सब देलकै, गला में के हार सब, बिंदी सब। जेनाही जे हम फोन कऽ के कहलियै भैया के कि भैया हो हमरा मन पसंद चीज दिअ, तेनते हमर भैया कीन के देलकै। हमर भैया भौजी बड्ड नीक, जे कहै छियै से एक बोली पर दै है, जे कहै छियै से। छोटकी ये किया दीदी बड़ा खुश छी की बात? ये देखियो ना हमर भैया भौजी कते सामान देलकै। ये बड़ा नीक हवे गला में के। हाँ, हम फोन कऽ के जे तही से कहै ले छलियै कि भैया हो हमरा एहन एहन सामान दिअ, तऽ भौजी के कहलकै तऽ भौजी सबटा खरीद के हमरा देलकै। ये देखियो ना हमरो भैया लेके आयल छलै ये साड़ी। ये देखाओ ना तऽ कोने में रखब दाबि के कि कोई देख नहीं लै। किया आँय? कोना में रखू, कोनो चोरी के बात है? नैहरा से भेज देलकै ये माय हमर खरीद कर भाई आयल छलै राखी बन्हाबै लए, तऽ अहाँके नहि देखैले, हम कहलियै देखेबै बाद में। जे देखियौ गई माय गे, हमरे साड़ी रहे तऽ अहूँके साड़ी है ये। सावन है ना तो सावन में हरियर चूड़ी। सही आ बात। आ चूड़ियो देखियो है, जे देखियो। हे लेकिन जे बात है रक्षाबंधन जे आवे है ओहे में अपना सबके सामान लेवे के मौका मिले। ओना तऽ आगे पीछे भैया भौजी कहते कि छोड़ ना हटा ना, एकटा साड़ी दऽ दे तऽ बस भऽ गेल, ओहे विदाई भऽ गेलै। से तऽ नहीं है, हम जा छियै जब जब नैहरा जा छियै तऽ एगो भौजाई देलक, एगो माय देलक, भैया देलक एक हजार ये पाँच सौ चुप चोरा के। बड़ाई नहीं करू। हम अरे बड़ाई हम करै सबके छी। बुझल ये केकर भौजाई कते मानै है। देखी ना। जादे अनकी कनकी नहीं मारू, जेना बुझाय कि हम बगैर भौजाई वाली छियै। बाप रे बाप, थाकि गेलहुँ हम चलै चलै जाइ छियै ढोलबा के भाई के एते खुश भऽ जेतै आ से नहि कहि देखे के। कनिया ये गई में फुआ गोर लगै छियै। नीके की रह, हाल नीके कनिया। समाचार छै? ठीक छै कनिया। छथिन ना? हाँ, ठीक छै कनिया, और सब? आ दीदी सब? सब ठीक सब छथिन ठीक ना? छै, सब ठीक। लियौ तऽ, बैठो। मतलब एको मार फोन फान नहि केलखिन, अचानक चलि एलखिन। एहिमे फोन करे के की बात छै? एहिमे रक्षाबंधन के दिन छै, तऽ बुझलियै। इहोमे फोन करे के बात छै। लियौ तऽ पानी पीउ तऽ। कहलियन, हाँ। और सब ठीक छै ना? हाँ, सब ठीक छै। हिनकर आशीर्वाद से हाँ। हम सब बड नीक बड सुंदर। ये छोटकी की ये भेल? फुआ बढ़िआँ बात छै। एलखिन हँ, फुआ एलखिन। फुआ जी, गोर लगै नीचे रख कनिया के, नीचे रख, नीचे। कहथु ना समाचार। ठीक छै अपन समाचार। बाप रे, बहुत दिन पर मगर एलखुन हँ। एको बेर फोनो नहि करै छलहुँ से तऽ की करियै, मोन भऽ गेलै रक्षाबंधन के दिन मे तऽ भऽ आवाज चाही कहलियन कि ने। फुआ खाना पीना खा लत, हम लगाबै छियै। नहि नहि नहि, खाना सब अखन नहि खायब। कथी लए? मतलब फुआ, एक साल के पाबनि ढोरबा भाई छै। कहाँ गेलै? आ, ढोरबा भाई बथानिए पर होतन। बथानी पर गेलै? हाँ। फोनो ने एको बेर करैत रहि जा अरे, बतियाइ लए। हमहूँ सब नैहरा, अरे हमरो सबके नैहरा से आयल छलै भाई। हाँ। एकरो भाई आयल छलै, हमरो भाई आयल छलै, हमरा सबके सामान देलकै। देखत ना, आबत ना, आबत। आथु ना। आबत। गे my, गे my, एगो फुआ छथिन। आइ केना ने के आयल सामान दल रहतै। सब देखत ना जा, ई चूड़ी कते के छै जानै छथुन? 1200 के, 1200 के चूड़ी। 1200 के छै? हाँ, आ ई गला में के 500 के। आब की चाही? सब चीज सेटे बिंदी दऽ के देलक। पत्ता सब, एहिमे के गला में के हार फुआ, सब चौकी पर बैठू रंग ना। बिरंग के नहीं, चीज नहीं, सब। ठीके छै। आ देखती ना फुआ, साड़ी, ई साड़ी 1500 के है। देखो तो ना, नीक लागै छै हिनका। ई साड़ी पहिनै में बड़ मस्त लगतै एकदम। नीक लागै छै। मोलायम साड़ी सब छै। हाँ। दामी छै ई। हाँ, कहलियनि की हाँ। खाना पीना खा लेत। तहन नहि, की जाय, खाना फुआ सब। खाइथु ना, बगैर खैली चल जैथु। भौजी। की भेल बौआ? ढोरबा चाचा कहाँ छै? ढोरबा चाचा बथानिए पर है। बथानी पर छै? हाँ। ई के छियै? ई फुआ छथिन। ई हमर ससुर जी के फुआ बहिन बड़ छथिन। नीक नीके रखू, नीके रख। कहलियै की हाँ। बौआ यौ, कोन काम छलक? ढोरबा काका रहै ने, खैनी के पुड़िया लाबै लए देने रहै, ओकरे दै लए जैतियै ओ, रहै। जेब में धैले कहली छै। की बौआ यौ, कनि जाके बथानी पर कहि देबै कि हुनकर बहिन एलखिन हँ राखी बनावे ला। फुआ। हाँ, अच्छा, कनि जाइए, जाके जाइए, जाइए। भेज दे कहि बौआ। देबै कनि, हाँ, हाँ, अभी जाउ, जाइए, जाउ, जाइए। हाँ, बैठक। अब हिनकर काम आसान कऽ देलियन। हाँ, हाँ। आब अरे गेलन दीदी, बजा के लैतन। ई सामान सब धऽ अइयौ ना घर अरे में। बाबूजी के देखा देबै लाउ ना ना। फुआ, गोर दबा दै छियनि। नहीं, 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 एते दूर से एते आब एलखिन से तऽ थाकि गेल छै बहुते। लाथ ना। तते दूर प्यारे आबऽ पड़ै छै सास से। हमरा नहि हेतै के मतलब की ई हमर सास नहि छथिन। अरे हिनके सेवा पानी करबै, ओहे में नेबा हमरा सबके बढ़िया मिलतै। बात बाजै छी कनिया। अरे जेहने किशोर किशोर हे विधना लगावल जोरी तेहने बेजोर हे विधना लगावल जोरी जेहने किशोरी मोरी तेहने किशोर हे ए विधना लगावल जोरी तेहने बेजोर हे विधना लगावल जोरी। आ हे उधर मुंह फुला के किया घुमल छका आय आ त सानी नहीं खावै हौ खेबही नहीं त देह में काबू केना होतौ आ दूध केना के होतौ का आय बुझक इधर हम सानी लगा रहलियै हन आ ओ मुंह घुमा के उधर है के खड़ा भेल बुझियौ। एक तऽ हम छी से तोर देखभाल करै छियौ का आय पुतहु के तऽ कोनो मतलबे नहीं है माल जाल से का खाली दूध पीतै आ चाय बना बना के जाय पीतै का आ माल जाल से कनिको मतलब नहीं है का कनिको मतलब नहीं। की करू की नहीं से नहीं जाय। दरबा काका हो ए क्या छा रे क्या ए बनहुल का कहीं के आय ई कुत्ता ना किया हकमै छी रे की बात है आय उने रहता के रे के भुखली दीदी भुखली दीदी हाँ मर गेलै अरे बाप रे बाप रे एके गो बहिनिया छेलै हमारा दरा दुनिया में आ से केना मारिए गेलौ रे मरलै नै की भेलै त ओ घर पर आयल छ राखी बान्है ले। अरे बाप रे घर पर आयल है हाँ राखी बान्है ले। हाँ देखियौ आइ राखी के बंध राखी बंधन के दिन है हमरा पते नहीं का आइ बुझी सही बात केला हमरा को ई खुशखबरी दऽ कऽ हम गेल सही बात रहिया ने केला। गाम पर हाँ। खैनी दै ले तोहर हाँ हाँ तब तोहर पुतहु कहलका कि जाओ बुढ़वा के बजा के लेके आम। ई तऽ बड़ नीक बात बौआ बड़ नीक बात तऽ कहे के चाही ना यौ स्पष्ट बात हमरा तऽ जिए घबरा गेल जे हमर बहिन तऽ नहि कहीं मरि गेलै। आइ चल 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 कनिया हाँ छोड़ा के भेजलिए हन से अखन तक कहाँ आयल है अरे भाई साहब? आबते होते कहलियन हाँ। बुआ हिनकर किया से सबटा झरल जाइ छन अरे भैंस मोल किया नहीं लगाबै छथिन। आब की करिए उमरो ने भऽ गेल है। अहाँ सब ने कनिया जवान छियै तऽ अथी में छै पूरा कारी। हाँ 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 ये फुआ लगबै छलियै तेल अंडी के तेल लगबै छलियै। अंडी के तेल लगबै छलखिन? हाँ। ताहि दुआरे तऽ केश झड़ि दू गेल। रंग के तेल कोन एगो कोन रंडियो तेल होइ छै। बुझो पूजा कथी बजै छथिन। ये फुआ रंडी बहुत- तेल नहीं होइ छै अंडी हाँ। तेल होइ छै। अरे की कहलियन फुआ हाँ। के जरंग लेथुन ना तो हमरो सबसे जुआन लगथुन देखे। आब हम सब की आब जुआन बनू अहाँ सब ई अपन रहत जुआन तीन छी तऽ चारि दिन छहन भर हिनका करैत भैंस रहू। मोल तेल लगा देबन कि केश कारी भऽ जेतै। हाँ नहीं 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 हमरा ई नहीं चाही जवानी ये होइते दीदी अथी दू चार दिन बुढ़ारिये कथी रहत ये। फुआ के हम एक महीना रखबै। ये भुखली दाइ छै गे आबि भुखली गेलै दाइ भाई साहब, आबि गेलै की बुझी कखनी एलही दाइ? कखन एलियै हमरा 4 घंटा से बैसल छी। 4 घंटा से? हाँ। बुझी आ हम कहली हमर बहिन बिसरि गेलै का बुझाइ रक्षाबंधन में नहीं एतै। हाँ हाँ तू बिसरि जाइ छी हम बिसरै वाला नहीं छियै एको बेर फोनो करै छी। भने आबि गेला भने आबि गेला का कहलियन हम जते बाबूजी, याद करैत रहै छी, ई तते दुनू तू भाइ नहि बहिन करै। बतियाथुन हम कहलियै ओने के जे काम धंधा है से कऽ लै छी। आ तऽ कहाँ है जल्दी बाना हमरा राखी जल्दी बाना अखन साँझ तक पड़ि गेलै। अखन तक हम भुखले छी केना केना एलू से तऽ हम बुझै छी। भुखले छ अखन? हाँ। कन्या हाँ। जल्दी जल्दी थाई से लगा लाओ बुझ हमर थाई बहिन तनी अखन तक तक से- भुखले है का। हमरे एहन इंसान छै दाइ। जे एकदम प्यार दुखाइ छै तबो हम एलियो आ तोरा तऽ कोनो अथी नहि रहै छौ केना जाउ नहि कहलियौ जाउ की पुतहु मानदान करै हौ कि नहि? तऽ ओ की करतौ पुतहु मानदान? नहि कोनो करै चीज हौ। नहि जे होइ चीज। सएह बात हमरा आइ की कहै छै हमहूँ छी बेटा पुतहु पर आश्रित। आइ नून रोटी दै है दालि रोटी दै है तऽ केनाहितो खा कऽ जिंदगी बिता रहली हँ। एनाहिते? हाँ। आब समये तेहन छै आब लोक की बजतै बा? आ ओहो माल जाल के जे नहि करबै सानी हाँ। पानि नहि लगेबै तऽ ओहो खाय लए नहि देतै। कहलियन फुआ लेथुन झोरा में हिनकरा छलै राखी से समय में धऽ देलियन हँ। हम सब अपना भाई के राखी बनलियै थारी में बान्हि लेथुन ताले हम तरुआ उरुआ दूगो अथी करै छियै का। बुझियौ ओजुका दिनमे ककरा नहि शौक होइ छै भाय लग जाउ राखी बान्है लए। से तऽ भरि गाँव में लोक सब जे है फुआ फुआ रक्षाबंधन उल्टा मनेलकै कऽ हन। देलखिन। घुमा देबै ने कनिया, कनिया, कऽ लेबै हमरा की उल्टा, अथी करै छी? उल्टा कऽ लेबै। ये ना बान्हथु न, बूढ़ हो गेलखिन, भसिया गेलखिन। की कहू कनिया, हमरा तऽ बुझाइ आँखिओ कमजोर भऽ गेलै, की करियै? हाँ तऽ बान्हथु न। हाँ आब ठीक भेल, बान्हथु। ए। कते दिन पर शौक होइ छलै केना एहन परब में भाय लग आबि के आरती देखेबै, अथी करबै, खुशी से कते अथी के आब खुशी मिल रहल हन ना? हाँ खूब खुशी भऽ गेलै रक्षाबंधन पबनी, और की चाही? बुझी रक्षाबंधन पबनी में बहिन जखने राखी बन्है है तऽ भाय जे है कुछ ना कुछ दै है का, कुछ ना कुछ दै है, लेकिन हमरा पास तऽ कुछ है नहीं। आब कथी दियै कथी नहि से नहि जानि। देखै छियै पुतहुएसँ माँगि कऽ, पुतहुएसँ माँगि कऽ देखै छियै। दाइ बैस बैस चौकी पर बैठ। कन्या। हाँ बाबूजी। थारी उठाओ, थारी उठाओ। कहलहुँ कि सुनू ना। कथी कहै छथिन? कहलहुँ कि साल भरि पर हमर बहिन आयल हन हाँ, ओ तऽ हम रक्षाबंधन जानबे करै छियै। राखी बान्हे लए, खाली हाथे केना कऽ जेतै? कहली कि एगो साड़ी है पेटीमे तऽ निकालि कऽ दियौ जे अपना बहिनके हम देबै। हमरा कहाँ से साड़ी एलै जे हम निकालि कऽ दियै? आँय हमरा है साड़ी एगो, हमर भाय बले कऽ एलै तऽ हम अपने पहिरबै अथी के दिन, कथी कहै छै, पूजा के दिन। अरे अहाँके तऽ जे ज्यादा साड़ी होत रखल पेटीमे। आँय घरवला परदेश कमाइ है, आँय दोसरे तेसरे अहाँ साड़ी खरीदैत रहै छी, एगो दियौ ने वएहमे से। हिन अपने जर से देथिन पैसा निकाल कऽ, हमरा नहीं है साड़ी उड़ी, हम कतऽ से दिए साड़ी? हमरा नहीं है कर। बुझियौ ई बेथूथ करायत छोटकी। बुझाइया बेथूथ करायत। पानी वाली एलिए सामान सब पानी भर के ला गेलो हन। ये सब ओरिया जल्दी से ना। बड़की जल्दी आओ खाना पीना के तैयारी। बड़की की भेलन बाबूजी? सुनू सुनू। कथी कहै छथिन? बजत ना। कहलियनि कि हाँ हिनकर फुफुआ साउस आयल छथि। ओ तऽ हमरा पता है, फुफुआ सास हाँ। एले राखी बान्हे ला हिनका। आ बेचारी साल भरि पर एल है रक्षाबंधन हाँ। पबनी में हमरा ओ तऽ राखी हमरो बान्हे पता है कि एक साल पर पवन आबै छै, ओ राखी बनबे करतन हिनका। तऽ खाली हाथ केना जेतै? कहली एगो तऽ खाली हाथ नहि जेतै तऽ चाउर दालि छै, दऽ देथिन हाथ में। ओह ई अनदीना है जे चाउर दालि देबै। तऽ हिनका कहै के मतलब की छनि? फरिया के हमरा बाजत। कहली पेटी में एगो फालतू साड़ी है तऽ दियौ। बुझल। हमर बहिन पेरहत। फालतू साड़ी एकोटा कहाँ है? जते साड़ी हमरा बक्सा में सबटा पेरे वाला है। अगर फालतू रहते रहते हम दऽ देतियै रह। आ एगो साड़ी जे हमर भाय देलकै है, बड़ा सेहनता से देलकै, हमरा कहलकै कि तूहे पेरिये बहिन गे, क्रिया दऽ के गेलै। अब बताथिन अगर फालतू रहते रहते हिनका दऽ देतियन रह। हिनका पास पाइ कौड़ी छनि तऽ खरीद के दऽ देथिन। हम जाइ छियौ। आँय हम जाइ छियौ। बुझक गे बहिन। हाँ गे अखनी रुक ना। नहि नहि नहि, माल जाल सब छै ने, तते हकरैत हेतै से नहि के सब काम नहि करऽ पड़ैया। बुझियौ आ गे। हाँ साड़ी उड़ी दिबा दै छौ अपना पुतहु से। नहि नहि नहि, ई सब की देबही, हमरा नहि चाही ई सब। बुझी की जाइ छौ बौआ? बाबूजी जाइ छै तऽ जाइ देथिन, चलि जात फुआ, ठीक से जैथिन आ जैथिन तऽ फोन तोन करथिन। कनिया सुखले हाथे केना जेतै? आँय तऽ हाथ के पानी में भींग, अथी डोल में पानि लाल छै, लाउ भिंगा दै छी। हाँ ए हे हे लाबत ओहो। लाबत ने भिंगा दै छै हाथ। अरे सुखले हाथ नहि जेतै। हाँ। ई की केलियै कनिया? जा, जा। बाबूजी खाना खेलियै नहि ये आ तबे हमरा हाथ अरे धोइ छी। बाबूजी कि कहलकै कि रसगुल्ला हमरा देने छलै खाइ लए से हाथ धोइ छी। अरे नहि बुझलखिन हमर बात। बाबूजी कहलकै कि हमर बहिन सुखले हाथ जेतै ताहि दुआरे भिंगा देले। आब अरे भेल। ई की बाजतै? टाटा करै इहे छी। बाजै छी बौआ। टाटा करै छी। जाइ छै बौआ। आ मगर हम नहि अबौ। रुक ना, कते अथी करै छी। रुक ना, रुक ना। दै छियौ हम तोरा साड़ी मंगा दै छियौ। हमरा नहि चाही साड़ी। कनिया दियौ एगो साड़ी दियौ, साड़ी दियौ हमरा। गे हिनका बहिन एक मारते जे कहि देलियनि तऽ हिनका सुनाइ नहि दै छनि, कान में गुज्जी भरि गेल, ओकरा जाकर डीएम सी में साफ करा लो। छोटकी के कहो, हमरा बुते नहि होतै बुझियौ। साड़ी ताड़ी। छोटकी। हाँ बाबूजी। दियौ ने एगो साड़ी निकालि कऽ। कहलियै ने हमरा नहि है साड़ी उड़ी। बौआ छोड़ ने, हम जाइ छियौ। कोन अथी में पड़ि गेल छै से अथी होइ छै, बेचैन छै। जा दे बौआ, हम बहिन, सब। माफ कऽ हमरे दिअ। एहन अथी छौ से जे हमरा मोन भेलै तऽ आबि गेली, तोरा तऽ नहि मोन होइ छौ हमरा तऽ कहियो अयती। माफ कऽ दिहे, नहि हम तोरा कुछ दऽ पेलियौ रक्षाबंधन पर। ठीक छै, ठीक छै बौआ, हम जाइ छी। जो की करबही, आ बेटा पुतहु पर आश्रित छी तें दुआरे तोहर शौख नहि पूरा कऽ पेलियौ। देखलियै दर्शक बंधु अपने सब देखलियै? आँय ई बोर जे है दुनू भाय बहिन छलियै। आ से राखी बंधन बेचारी एलै भरला पबनीमे भाइके राखी बन्है लए आ से कहलियै पुतौआके एगो साड़ी दियौ निकालि कऽ आ से दियै लए तैयार नहि भेलै हूँ? एनो होइके चाही कहियो अहाँ सब एनो होइके चाही इएह सब लोक सब कहै है कि जे लोक बूढ़ भऽ जाय तऽ दूगो पैसा जोगा कऽ राखी ताकि देही मेहीमे काम दिए जिंदगी भरि कमा खटा कऽ एकरा सबके देलियै जे हमर पुतोह ककरो मुँह नहि तकै हैं नीक निकुत बना कऽ खेलकै मांस खेलकै मछली खेलकै अगैरह वगैरह कहै छलै टेटमे से निकालि कऽ दऽ दै छलियै आ आइ देखियौ बूढ़ भेलियै तऽ कहलियै हमरा बहिनके एगो साड़ी दिअ से साड़ी देलकै कह एना होइके चाही हूँ सभटा बुढ़वा पिलसिनवला पैसा उठा उठा कऽ खतम कऽ देलियै हूँ जे हमर पुतोह केकरो मुँह नहि देखए हूँ मुँह नहि निंघारए आ से ओकरा सबके हिजा भेलै कनिको आँय जे हमर बहिन केना गेलै खाली हाथे ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे हमर पुतौआ गलती केलक से अपने सब नहि करब बूढ़ पुरान कोइ अबै हइ तऽ ओकरा साड़ी धोती दऽ कऽ विदा करी बुझलहुँ।